दुकान पर बैसल रहौं आ बैसले बैसले नोत आबि गेल। आ दियै जहन जोगाड़ बनि गेलै तऽ छोड़ियै किया। केरा पात पर एकदम से सुन्दर से व्यवस्था छै। केरा पात तऽ आब विलुप्त भेल जाइ छै। चूड़ा दही केरा लड्डू सब के व्यवस्था छै। से 11 टका ओकर दक्षिणा हमर हिस्सा दए दी, नहि तऽ मारियो लगतौ। एकरा देखै छियै पूरा सैतलो हँ एखन। बैग छत्ता। मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत और एगो नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सुना कऽ तैयार भए गेलहुँ हँ और आइ दुकान खोले में भए गेल लेट, कियाकि मौसम छै लै गड़बड़। देखै छियै एखनो बरसे रहल छै। एखन तक नहि गेलहुँ हँ दुकान पर। आ हिमांशु के से आइ छुट्टी छै, घरे पर छै, रवि छै तें एकरा छुट्टी छै। नाश्ता पानी के व्यवस्था भए रहल है, नाश्ता पानी कए ली तहन चलल जाय दुकान पर। देखै छियै बड़का माँ एकदम से पराठा के व्यवस्था कए रहल यऽ। ई सब तैयार भए रहल छै। भौजी नहि मानते। देखै छियै परोठा एहिमे के देलकै हँ, कहलियै लव मजा आबि जेतै। परोठा बनि कऽ भए गेलै हँ तैयार। आ देखियौ दूटा नाश्ता करी एकदम। देखियौ बेरा बेरी आबि रहल यऽ, एखन एगो आयल हँ, बाकी और अबै छै। भोरे भोर मजा आबि जेतै। माँ सबके देखियौ भोरे भोर, छठि पाबनि हेतै 3 महीना बाद, एखने सूप लेनाइ शुरू कए देलकै। हेबे देखियौ उम्हर गेल रखै लेबै। माँ गै, कनि देखियौ केहन सूप लेला हँ, देखियौ कनि मरा हमरा दर्शक के देखाही ने गै। इम्हर आन ऊपर। कै रुपैआ देलखुन हँ? कै गो? 4 गो सूप की करबी गै? अच्छा, 3 गो विवाह जी के छियै। छठि पाबनि के व्यवस्था भए रहलै हँ, सूप सब लए रहल हँ। बारिश तऽ छूटल नहि, लेकिन आब की करबै, जाय पड़बे करतै। लेकिन लेट भए रहल छै बहुत बेसी, बड़ा समस्या भए गेलै। ऐ काकी, काकी गै, कतऽ वर्षा मे विदा भेलहुँ हँ? कोमल लग गेलै हँ, कोमल लग। पापा कियो कतऽ है बारिश मे? की करबै, देखै छै पापा एहि बारिश मे परेशान छथि। रोजगार जे छै से तऽ करै ने पड़तै। हँ, करै पड़त, आओर तऽ कोनो। जाइ छी गाय लगमे, गायके सेवामे। चलू, गाइयो के सेवा कम से कम करू। एहि मौसम मे एतै तऽ नहि दुकान पर एखन बेसी लोक, लेकिन करबै की, घरो पर बैस के कोनो फायदा नहि, तैं कहलियै घुमि आबी। कतऽ चललियै एहि मौसम मे अहाँ? आँय, ई हाँसू फराठी लए कऽ जे अहाँ चललियै हँ एहि ठंडी मे, एहि बारिश मे? लिअ, छत्ता मे एबै? आबि जाउ, आबि जाउ। आ कतऽ जाइ छियै तहन? बाहरी जाइ छै। जकरा जे काज छै ने, केहनो मौसम रहतै तऽ ओ करैए पड़तै। वएह हाल हमर यऽ, एहन मौसममे जाय पड़ैए दुकान पर। मौसम छै आरामसँ, सावन नहि रहितै तऽ मुर्गा मुर्गी एकदमसँ दैतियै पकड़ि कऽ तकड़ि। सावन लए कऽ गड़बड़ा रहल छै सिस्टम पर। आबि गेलहुँ हँ, मौसम तऽ गड़बड़े छै। आब देखियौ दिनचर्या केहन रहै छै ओजुका, अहाँ सब देखबे करबै आगू दिन पूरा वीडियोमे। रहौं आ बैसले बैसले नोत आबि गेल। आ बुझल तऽ यऽ अहाँ सबके जे नोत जे छै से हमरा आयल कि हम विदा भए गेलहुँ। हिमांशु आबि गेल हन दुकान पर, अभी कनी काल दुकान चलायत आ हम जे छै से जायब कनी नोत खाय लए। आ दुर्गा मंदिरे पर छै, कोनो दूर नहि छै। चलि देलियै हँ सवेर सकाल, कहलियै मारि दियै जहन जोगाड़ बनि गेलै तऽ छोड़ियै किया। आबि गेलहुँ हँ दुर्गा मंदिर पर। देखियौ पाछूमे दुर्गा मंदिर यऽ, एकात सामनेमे आबि गेलहुँ। अहूँ सब एक पहिले नीक जकाँ दुर्गा मंदिरके दर्शन करू, गोर लागू, प्रणाम करू आ हम चली तहन ऊपर। पहुँच गेलहुँ हम मंदिर पर निमंत्रणमे। कोमल दाइके आइ सेहो नोत छै। हमरा संगे संगे एकरो जोगाड़ लागि जाइ छै। दुकान पर बैसले बैसले नोत आबि गेलै, बुझियौ ने। चलू पहिले भोजन करी। की केरा पात पर एकदम से सुन्दर से व्यवस्था छै। केरा पात तऽ आब विलुप्त भेल जाइ छै। केरा पात पर खायके मजे किछु आओर छै। चूड़ा चूड़ा दही केरा लड्डू सबके व्यवस्था छै। देखै छै, देखियौ आबि गेलै चूड़ा। बच्चा सब देखियौ 3 टा इम्हरो यऽ, छोट छोट बट्टू कुमार सब, आ इम्हर कुमारि यऽ बैसल कोमल, आ इम्हर हम बैस गेलहुँ हँ। छै चूड़ा दही चीनी एकदमसँ लड्डू केरा सब व्यवस्था छै। नीक जकाँ भोजन करी। भोजन भए गेलै एकदमसँ नीक जकाँ। अगर के देलियै पूरा एकदमसँ 1.5 सेर दही धसा आ भोजन कए कऽ चलि देलियै हम वापिस दुकान पर। हिमांशु मोने मोन भड़कैत हैत, कियाकि बैसाइयो देलियै आ मोबाइलो लए कऽ चलि एलियै। तैँ आब जे छै से चली जल्दीसँ दुकान पर, आर बेसी भए गेलै भोजन। हम एलियै आ तुरन्त फरार भए गेलै। बौआ रौ, एकटा रील बना ले ने तऽ दुकान पर एक नंबर रील बनतौ। पैसा लए ले दक्षिणा, हमर हिस्सा, हमर हिस्सा दक्षिणा दए दी रे। आराम से 11 टका ओकर दक्षिणा हमर हिस्सा दए दी, नहि तऽ मारियो लगतौ। हमर हिस्सा हिमांशु दे। 11 टका जे हमरा दक्षिणा भेलै से दक्षिणा एकरा देलियै हँ, तखन आब ई तैयार भेल हँ एगो नीक रील बनबै के लेल। एगो ओहि कचरी। दुआरे एकरा जे छै से आब एकटा पहिले सुन्दर सन रील बनाबी हिमांशु के। काल्हि तऽ हमहूँ ट्राई केने रहौं रील के, अहाँ सबके केहन लागल से कनि एक बेर कमेंट मे नहि बतेलियै अहाँ सब, जे हम जे ट्राई केलहुँ से रील केहन लागल अहाँ सबके देखैमे। एगो छोट छिन प्रयास रहै, धीरे धीरे आओर कनि बनेबै बढ़िआँ बढ़िआँ। काल्हिसँ सामान बढ़ि कऽ राखल रहै मधेपुरमे, जङ्गली तऽ गेल रहै आ काल्हि फेर वापिस चलि एलै, सामान आनैए नहि रहै। आइ देखियौ सामान सब लए कऽ आबि गेलै हम, पूरा चप्पलके बोरा सब आ किछु बैग आ छत्ता सेहो छै। बाँकी एहिमे बहुते सामान यऽ बैगमे, एहिमे बैग सब नया नया डिजाइनके छै, ओकर हम एकटा स्पेशल वीडियो बना कऽ आनै छी, तब अहाँ सब जे देख लिअ। सब सामान आबि गेलै हँ, सामान सब आयल, एकरा देखै छियै पूरा सैतलहुँ हँ एखन, आओर सैतै लए इम्हर किछु बाँकी यऽ, देखियौ सबटा सैतै लए एखन बाँकिए यऽ। आओर सामान सब इम्हर बैग छत्ता किदन कहाँ दन सब सेहो सबटा छै, सबटा एखन सैतब आ तखन एकटा सुन्दर वीडियो रील फॉर्ममे अहाँ सबके आनब, से अहूँ सब देख लेने हेबै हमरा बुझने ताबत तक, जाबो हम ई वीडियो डालब ताबत तक। हम सब आइ दुनू सवेर सकाल समेट बटोरि देलियै हँ, आबि गेलियै हँ। पापा छथिन गायके सेवामे, कहलियै देखियै आइ सेवा करै छथिन कि हमरा पर तमसाइत छथिन, गायके देखैयो लए नहि जाइ छी। कहलियै आइ जाकऽ तहन देखे लियै नीक जकाँ, देख के लिए कनि सेवा पानि कए दै छी। हँ मेघ लागलै, वएह देखियौ हम एम्हर एलियै वर्षा बरसनाइ शुरू भए गेल। पापा लागल छथिन कुट्टी सानीमे। आ दुकान पर से एलियै ने, ओहि दुकान पर से एलियै, फेर ई दुकानके बढ़ाबिते आ सीधे अङ्गना जाइ छै, लेट भए गेलै। गर्मी तते छै, गंजी तंजी खोलल छै, ओनाही बौआयल फिरै छै। माताराम दै छै, माताराम आइ सेहो आयल छै सेवामे। कोन बर्तन लेब? लिअ, लए लिअ, जे लेब से लए लिअ। चलू आब अङ्गना जाय आ भोजन पानि करी, की केना व्यवस्था छै देखिए। चलू मारतो गर्दे उड़ा तू। अङ्गना आबि गेलहुँ हँ, आब किछु भोजन पानि देखिए। आरो आइ जे छै सोनम लागल यऽ रोटी बनबैमे, की कहतै आइ कुम्हर चन्द्रमा उगलै गे? पूरब साइड। आइ सुनै छियै जे फ्रेंडशिप डे छियै, से आइ साँझसँ चॉकलेट नमकीन किदन कहाँ दिन सब चीज आइ हमरा सबके सेवामे देलक हँ। चलू पहिले भोजनके व्यवस्था देखिए, तहन फेर अहाँ सबके पुनः भेंट करै छी। हिमांशु बाबूके भोजन भए गेलै सवेरे सकाले। की रे हिमांशु, की बात छै रे? पानि लेने उठि कऽ लम्बा की कल लगा देलियौ, आब अपनेसँ उठि कऽ पानि नहि हेतौ लेल, जो ओकरा धोइ कऽ पानि पी कऽ नेने अहियन बाटी। भोजन करै लए बैस गेलहुँ हँ। भोजनमे देखियौ आइ की की व्यवस्था छै, रुकू देखाबै छी। एम्हर यऽ सब्जी आओर घी लागल रोटी। भोजन करी आ चली निन्द्रासनमे, किएकि फेर तऽ काल्हि वएह भोरे उठू, नहाउ सोनाउ आ चलि दियौ ड्यूटी पर, फेर आउ खाउ, फेर जाउ ड्यूटी पर, फेर आउ, फेर खाउ, सुतू, फेर अगिला दिन वएह दिनचर्या।